नाथ दिगम्बर दानी किया बिसरायल छी अहाँके शरण मे आयल छी ना। कथी कर छी दाई गई? फूल तोड़ै छी। केना फूल तोड़ छी गई? गे पोती, आइ सोमवारी नहि। सोमवारी हो त फूल उखाड़ दही ना। तू कैला ना बचे गे? भोला बाबा के फूल चढ़ाबै, जल चढ़बै, तोरा लागी ज्ञान मांगबो से तोरा ज्ञान न हो। हमरा नहीं ज्ञान। नहीं। त केना चलै छी? चलै तऽ छै लेकिन नीक से नहि बोलै छै। फोन अगर याद अबू है कथी नीक नीक से नहीं बजছি गई? कहियो कहियो तू पढ़ जाइ छी, चिड़िया लगै छै। त हमरा नहीं कर रहे मन जाय के। तऽ ओही लग जाइ छी महादेव के कि से ज्ञान दे। तू तऽ जेबे पढ़ दन बना के। लोटा ना हौ, छोटका लोटा, ओहिमे जल धऽ ले आ दुनू दाइ पोती चल महादेव ला। भक, हम नहीं जाबू केकरो ला, हमरा ऊँघी लागल, हम चल जाई सुता। जय चल ना। हम जाइ छी सुता, हट। देखी तऽ ई पूजो पाठ नहि करतै, एकरा केना भोला बाबा दया करतै? गे चल ना छमके, गे भोला बाबा बुद्धि देतौ। जो तू ही, तोरा बुद्धि कम हो, चल जो तू ही। देखी तऽ केना बजै छै। नहि जतै ते घड़ी फुसला कर लऽ जेबै, आरो फूल तोड़ि लै छी। ठीक है, ठीक है, रुका न वही जा 10 मिनट, कनी हम घरे चलि एलियै, इम्पोर्टेंट काम है। राखा। सब सार सब भरि दिन दिमाग का घर के ला लागल है। बाबा, भीतरो के गेट लागल है। छमकी टोका टोकनो पुरवा लेनी। छमकी, छमकी, हमरा बुझाइया ई भाग ताग तऽ नहि गेलै। घरे नहि छलियै ताहि पर जैती कतऽ? ओहि लग गेल होतै। फोन करै छी। हेलो दीदी। हाँ, बोल ना। कहलू छमकी वो तऽ गेलू। हाँ हाँ रे बौआ, हम देख लियो, अपना दाई के गोर लगै छलौ। कथी? वो तऽ चलि गेलियै? हाँ, देख लियो हम। अरे कैला फेरो भगा देलही? गे दीदी, हम नहीं भगैलिया, हम नहीं छली घर पर तऽ चलि गेलिया। ई सार के बेटी होती, कोनो दुख तकलीफ देने हमरा भगनी के तऽ पिता के होती चलि गेल। जाने नहीं छी, हमर भगनी बड़ पिन पिना है। बौआ रे, ऐ जब भगनी रहतौ तऽ सुखा जैतौ। ल जो, बच्चा आदमी उ की जान गेलै रोटी के मुड़ी केना रोइ है। हाँ गे दीदी, हमर भैया कुछो नहीं बजे है आ ई सार के बेटी के गाड़ी है नहीं पची हमर भगनी। हाँ, आबि के ल जो, नहीं तऽ उ सब मार पीट के सठा देतौ तोरा भगनी के। हम बुझै छियै गे, बुझै छियै। हमर भगनी कौन है कुहरे। अब वही सार बेटी के हम आई देखै छी यही रहने ई भाई सर अधिक के बेटी कतऽ गेलै, किया नहि गेलै कि बाड़ी में है सुखी पुरवाली। ले घरे चल एली। कोई आई है तऽ पहिले हमरे घरे आई है तेरा। ए, कतऽ हेलो हेलो गए? नहीं रह रे, नहीं रह। भाई छियौ कि साँइ छियौ गए? भाई छियौ कि साँइ छियौ? साइए छी। तऽ रे रे कैला लगैने छै? तऽ तू गे गे कैला लगैने छै? हमरा लग विशेष गिर गिर नहि कर, नहि तऽ देखै छी मुक्का कुप्पा कऽ देबू। केकरा जरे बात करै छलै से कह। केकरा जोरे बात करबी? हम नहिरा से बात करै छलियै यौ। अरे रे रे कहै छली, कहै छली घरे अबे हे। तब नहिरा के लोग के रे नहि कहबै तऽ कथी यौ कहियै? ए हाँ हाँ, से तऽ है। आ गए खाय ला मंगली तऽ उड़ि कतऽ गेलही आँय? खाय ला बना के धऽ देने छियौ तऽ खाय नहि भेलौ आ। हम अपने कर के खाओ, तो कैला छै? मरि जो ने तऽ हम अपने कर के खाएब। बाप रे बा, हाथ में घाव भऽ गेल हौ। अपने से परस के नहीं खा सकै छै। जल्दी ला कर के भात। जल्दी ला खाना। अथी भात नहीं बनेलियै, रोटी बनेलियै। लो, रोटिए दे। हाँ तऽ ठीक है, ले। बज्जर गिरो धऽ कऽ धऽ कऽ उड़ि मारैया, पेड़ उड़ि लैया। यह मोटके लिपस्टिक लगा लैया, छम छम रात कर भाई सराधी कहीं के। खाली ब्यूटी नहीं है, ब्यूटी जे रहतै तऽ नीचा में पैर नहीं धरतै, उड़तै उड़तै ऊँट मुँह वाली कहीं के। ला जल्दी से। चार के चार गाँव के जला दही। गोर हाथ होइ छी। कनिया, चल ना। भऽ गेलै मैं एक मिनट, एक मिनट। पोती। कतऽ? मंदिर। नहीं, बक हे हे। कनिया, चल ना जल्दी, केना ने केना करे है। के जा, हम रोटी कपड़ा नहीं पहनल गया। कौन कपड़ा पहनबे बेटी? लहंगा। लहंगा तो काहे कहलिए बाप के? बाप ला ढोर रह चाही नहीं। कनिया, स्टाइल है। तो माये पिताजी देख बेरिया ना बस्ती पबनी त्योहार के दिन में चल ना। हम नहीं जाबै। बड़ चिकन गी कपड़ा, चल। भाग। तो पढ़ू नहीं गेलियै ने मंदिर जेबे कल के सोमवारी करब हम। छोड़ना बुढ़िया नथिया घीच ले हुए। देखी तो देखी तो एहन बात कथी दाई के दिमाग नहीं है। हे हमरा लगा तू बेसी मुंह नहीं फाड़। देखी तो माई आई बाप के भोरे भोरे ठेक लेल कहिया बोले हम मम्मी जरा दाई जरा जाय बोलो हम मंदिर अभी नहीं मंदिर जाय है नहीं पढ़ गेलैया। की करऽ पर लागल गे बुआ गे चल ना। नहीं जब कत झुझकाय भाई गे पोती घर में भूत है चल। त कहां तोरा मसोर देल को घर में भूत ही त गई छमकी आ बेसी बात एक थप्पड़ मारबो ना। गई हमरा मारही त मारही त मारही ना मार का तू हमरा जलबै नै छी आय गे तो तोरा नहीं जन्मने छु तो तू गलत काम करबे तो तोरा हम नहीं कुछो कही नहीं हटियो डटियो। नहीं हम कथि कहने छु गई तोरा से हमरा हटबी डटबी आय। कनिया छोड़ दह खिसिया गेले। त खिसिया गेले त हम ओकरा कथि कहि देलियै केहन केहन बात हमरा कहि देलक। तू एगो कहबह तो उ चार गो कहतो हम नहीं सकै छी एकरा से तू चल आब। चलू हमरा लग अभी सब चिकन बन हम नहीं जानी से तू सब केहन छे। एगो हमरा टेंशन हवे मामी खिचड़ी खिया दे लग मामा कतई फोनो नहीं करियो बा। आब तो हमरा तहु नहीं निक लगिया जेनी से अभी है से झाउ झाउ कर लग रही। हमरा त घर में माथा उड़ियो हो जाय छी घर में सुत रह। ए पहुना यही मिथले मेरा हुना ये पहुना यही मिथिले मेरा हुना जमन सुखवा ससुरारी में हो जमन सुखवा ससुरारी में तवन सुखवा कहू ना ए पहुना यही मिथिले ए रे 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 दो जर गिरौ धो कर गीत गलिया से सुन लिया तो कैला तू कथी छा से सिंगर के तो यही कथी लगैने छी रे। आँख में बज्जर गिर पड़ल ह आय देखै नहीं छ भगवान शिव के चंदन लगल है हर हर महादेव वाला। ए हे अब पूजा पाठ करऽ लगल ही तो त तोरे जिका रहू आय अनरा बहिरा कुइरा नंगरा लुल्हा हम बुझै छिया तो कैला पूजा करै छी से कैला तोरा लभ की कनिया के धिया पुता नहीं होय ताहि दुआरे तो शिव के गोहराबै छी पूजा कर छी जे धिया पुता कहिया भऽ जाय। कथी हमरा बेटी नहीं है जे आय आ किनते हम एके ईटा में कपार फोड़ देब साले। हां देख गाय पड़ा गेल अखने भक्ति में लागल छै हमर दिमाग नहीं खराब कर होली ओतै दुआरे जो जो अपना पूजा पाठ करत नहीं है। कथी के कमाई धन बीत संसार के भरल है। चलो ना पानी पड़ा लगे भीज छे त पड़ा दहन आरो महादेव दया करै छै किसान सब के खेत में देखै छौ रोपनी बंद है आ पड़ी त किने पड़ त भीज के ये के मतलब पानी पड़ी अपना सब पूजा पाठ त कैली नहीं दुआरे। हां आब त वर्षा बरस भगवान वर्षा हम जाइ छियो भीजते महादेव ल जाइ भीजते ने त आरो बढ़िया बोल बम बोल बोल बम ए भगवान अरे महादेव अपना खेत नहीं रोपाली नहीं मां नहीं त चलू वर्षा त रोपा जते नहीं सूखल है अभियो न है पानी। अरे बा अरे घर में जे छमकी है चल रहल एकटा आरो दिमाग खाइ गए मंदिर के लाने गेला बेटा हमरा नहीं कोई कल के तै दुआरे। आगे बेटी जे मतार के त हम कह के गेल छलो दाइयो के जे छमकियो के लजी मंदिर अपने गेले छमै छमै के केस ना ना क क के मम्मी तोरा ने पूछबो नहीं केलको। हां देखी त केहन आदमी सब चल बे जेबे नहीं अब हम कैला जाओ सब होती मंदिर से चल गए। अच्छा दादी जिलेबी ला देतो कुछ ला देतो खा लिए के नहीं रूसी है बुझले तू तुरंत रूस रहे छे कहता कि अपने नहीं गेली है गाय नहीं ल गेलै या हम कया नहीं जेबै ल जति त खैले खैले कुछ नहीं लग के खाइले। हम मंदिर गेले मंदिर से तुरंत ताला के बना ताला दिखेबे मुरी मुरी खेबे मुरी मुरी बात रे तो चल चल वही मंदिर पे चल कुछ किन देब जेबे हम नहीं जेबै मंदिर पर। तोरी के तोरा में उजरल रहू त मजरा जाब जो रह मातल। हां त कैला अभी छ हमरा ल ओझरा जाय छ त जे हेतै जेकरा झगड़ा लगा दे नीक बोल त बजबे नहीं करबै। सार हम बुझै छियै ई सब त फुसला पनिया के लगाल जखन तक घरे अयती ने। चुप। कथी कथी तू सब अपना आप के समझै छै कथी गाय तिसमार खान। कथी भेल बाबू? है बाबू के सार हमरा भगिनी के काबू कैलक अब फेरू? ओ भाई रे, अपने एलो छमकी तोरा गांव पर से कोई नहीं लेलकै या के करती ओकरा काबू? अपने है बड़का बाबू। हाँ बाबू, छमकी चलि आयली तै ला पितायल छियै। हाँ, घरे खोजलिए तो देखलिए नहीं है। तऽ अपना घर ही हवा कहली मंदिर चले ला नहीं आयल। आके के कहलक ओकरा राखा? आय जब हम रखते छियै तऽ केला अहाँ रखै छियै? मंदिर जाइ छी कि शमशान घाट जाइ छी? हमरा भगिनी के जतऽ ततऽ लऽ जाबे। हाँ रे भाई रे, छुर छुर ने घुरैया खरी हो, हमरा सबके कुछो नहीं, कम से मंदिर चलल छी बुझले। हाँ तऽ जो ना, तोरा तो ओना तो बजबा के नहीं मन करिया। हमरा हमरा भगिनी के तू देखा नहीं चाहे छे। हे बाबू, एना नहीं बाजू हमरा पुतोह पर। आय केना बाजू त? आय केना बाजू? ठोट दाबि के बाजू। देखी तो, देखी तो, अरे भाई रे, रोड पे रहना करै छै, चार गो लोग तकैया, नहीं बेजत कर। चार गो लोग हमरा भगिनी के लैले रहे त कोई नहीं देखल को। सार बेटी सब जाइ छी भगिनी से हम पूछत। झूठो के धर्म करिया मन में, सार बेटी सबके पापे पाप है, मुंह में राम राम आ बगल में छुरा। तोहरे सुरतिया के प्यारी आ दिलबा में करे बमाबारी, आ तोहरे सुरतिया देखी बीतई। चल लियो चाचू, सार के घर उखाड़बो, अभी नहीं रुकबो। रे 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 नियान रे अर्जुन, बतियो ना अखनी सा जोरे, हम अबै छियो, बाद में अइबो। रे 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 नियान रे, देखी छी चलि गेलै। जो जो न ऐसा है जरे कैला बातचीत करबे, जो ना उहे संग हो जो बातचीत करगा। टाटी वाला कहीं के नहीं तर भाई को साय भेलै रे कोरी बा। हम बुझै छी भाई साई नहीं होई, लेकिन कथी कहल कौआ साई जरे बात कर, हम बाद में एबो, तो हम कथी बुझबो गई? तो तू कथी बुझले? कथी बुझले ऐसे? हाँ, हम ई बुझलिए हुआ कि तोरा ओकरा में चक्कर हौ। हो भगवान हो। कथी भगवान हो? रे तोरा तो नरको में बास ने तोरे बाजार खसुआ केहन सोचे छै हमरा बारे में? ये दैया सोचबो कैला आय चोरा चोरा के हाय हेलो रहे छै करे अथरा के हाला करते रह गेलिया आ तैयो चलि गेलौ, तो हम केना नहीं बुझबो जे तोरा ओकरा पर सुरता हौ क्या? से तू बुझली ने? हां जीवा नहीं तो देख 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 मार नहीं कह दै छियौ। छोड़ दिया हाथो और तू रहे गलत नेचर रही तोहर। हमर गलत नेचर नहीं है, तोहर गलत नेचर हो, ताहि दुआरे हमरा उ नेचर गलत बनैया। जतने पढ़ने छी ओतबे बुद्धि लगबै छी, लेकिन तोरा जिका नहीं तिल के तोर बढ़ाबै छी। हाँ तो ओतने बुझ न, वैसे बेसी केना बुझ लागे छै? गु खाय वाला आदमी गुहे के ना स्वाद बुझतै कि रसगुल्ला के स्वाद बुझबा तू? ओरी बा नहीं तो सौती रसगुल्ला वाली जो ना रसगुल्ला खाइए। चुपचाप जो घास काट के लागा, भैंस भूख ले भोर से। जो जो हम जाची घास करा तो रसगुल्ला खोगा। ले नहीं होता है, वो अपना बहन से जैसे प्यार करी ना वैसे बस सिकाई गुना हमरा से प्यार करी अर्जुन मां। ई गे भाग से अपन भाई नहीं हो एना तो तो चील कौआ जी का उड़ते हमरा फ्लाइट पकड़ के तोरा पकड़ा पड़ीत। चौतिन के खाली भर दे में मुंहे रही बुझाइत, यो हटा के त थुथुन है। भाई के देख कही हियत और हमरा देख के जरते बच्चर गिरौ ध के सौतिन के। आइ के बाद कहियो माया प्रेम नहीं करबै, लतिएबै जुतिएबै सौतिन बेटी के। जाची घास कर। पापा दाना 20 रुपया। गे अखनी नहीं देबो, कनी देर में देबो, हम आराम करै छी बेटी। हो दाना अभी नहीं हमरा ला। कभी तो नहीं मामा। नहीं अपने मन से चल ला। हाँ कि कोई साथ तोरा जबरदस्ती लेल को है अर्जुन? कहना ई सार लेल कुआ फुसला पनिया का गे बोल ना तू केला डराय छै? सार के तम चीर देबै। रे भाई सार मुंह समार के बाद सार। आ कथी रे सार कथी? रे बेटी हम कुछ फोन तन के लिए तोरा ला कुछो के लिए। कहना भगनी कहना कौन बात है? कहियो कह कह। पापा नहीं लेल कि हमरा फुसला क त मामी के चलते। मामी के कथी के को मामी? तू चल गेल रह ना 2 दिन के लागी आ त हमरा खिचड़ी बना के दे रहलक, खाली कल के खिचड़ी ये खाए नहीं खइल नहीं त मरल के बहुत आ उ न आदि जकरा खिया देल किया। तू कनपुर वाली गाय? हां। तरकारी नहीं तोड़ छलबारी में? नहीं हम कबो कर रहे त नहीं तोड़ रहलिया। ठीक है त तू कैला चले रहा हमरा एक बाजी कहते नहीं उ नहीं सीधा होती तब नहीं तू नहीं रहला घरे चल चल तू चल ए ए सार कत जता है कत जैते हाँ जत रही तत जैते चल भगनी चल चल आई बकरा कत जाए? रिंग तोड़ दे, मामा ला चल ना तू चल ना ए रहने दे सार जियो ने सियोला सार अरे बसला सार चटनी बनावला ओकरा तोरी बहनी मच्छर काटो चल या सार अगिया बताल जी का करे है गए चमकी गए देखी लो चल गए बुआ मतार क्या बदे दादी का बदे भेंट काट का जिए ना कैला हमनी कर छियन सब हिया चल चल बुझिस केन भगली छोरी ई त केकरो बात नहीं सुने है जकरा तकरा झगड़ा लगबे है कत खिचड़ी खाए वाला दाना नहीं है खिचड़ी खा के एक दिन नहीं रहती लोग गए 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 किसी तकबो करे है जो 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 तोरा जे मनुष्य है कर गे मां गे कते बड़का सांप हो गे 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 कुत्ती गे कतऽ जाइ छी गए जाइ छी मामा घरे आइ गए परसू तऽ अयबे करली मामा घर से गे टेंशन रहलै या तोरा चलि एलियै टेंशन कथी के हाय कथू के टेंशन है तोरा कथी होइयो चल ना भगिनी कथी तू जकरे तेकरे सब उ दीदी ने हमरा सब से पढ़ियै ए तोरा जरे पढ़ियौ तऽ कहि दही हमर नाम कटि गेलै आब नहि कहियो पढ़िया गे हमर नाम कटि गेलौ आब हम ये नहीं अबौ आइ गए अइ जानी अयबी तऽ मामा घर कथी करबी ए वो जे सुथनी करते कथी ये अपना मामा दादा घरे नहीं जैते कि तोरा मामा दादा हेबे नहीं करौ कोन बात केला बाजू छै हमरा मामा दादा हर तनी जाइ छी तू आइ जक्के थप्पड़ ओ मार मामा हाउ छोड़ दो हमरा एकरा हमर साथी हिए साथी के मामा के समझा ले हमरे गांव में आबि के हमरे उनटरा दे ए हम ही छोड़ा दी छियै ना पीटल लगतू ये फूक मारबू तऽ सीधा मुंह कान चू जतौ चल गे माँ ये के होन है के बाजी तऽ ये बिगाड़ देने अपना भगिनी के एकर पापा मम्मी कते बढ़िया है एकर मामा के है चोर हीरो पानी देखैती अपना गांव में हमरा ले बेसी जमैती नहीं तऽ मारि खिया देती अबिते बड भीड़ छलै लेकिन माय बड भीड़ छलैया लाइन में लागल लागल गोर दुखा गेल जा छमके छ पोती रुक टीका काटै छलै हमार टीका सब नहीं लगा बेटी कतऽ जाइ छै बैग अर्जुन कतऽ लऽ जाइ छी रे जाइ छी बनारस बनारस के पान खाइ जाइ छी जैबे खाइ कतऽ जाइ छै नहि जाइ छै जब बुझै छी हमरा घरे रहैए आ हमरे घरे रहतै तऽ बेर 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 पूछैया चल भगी अरे भाई नहीं लऽ जाही न पढ़ाई लिखाई फेरो नाम छलै बाप लिखा देना फेर कटबऽ पड़तै चल न हमार नाम कटा गेल स्कूल में से के कहलको से तोर नाम कटा गेल हुआ हर मामा हो मामा हमार नाम कटा गेल कि नहीं हाँ नहीं कटा लेती तैयो काटि देबै सार के बाबू एना कैला धिया पुता के चढ़बै बढ़बै छियै आय कच्चर बेर के बच्ची आय बुढ़िया किनते पुरिया बना के हम फेंक देबो नी चल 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 गई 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 नहीं जोना गई ये बेटी, गई। पोती चलि गेलै फेर थू हमरा नहीं समझ जब ये कैला एना हन हन करी जाय जाय घर में कुछो के कमी होय दै छियै नहि दूर चलू लोग चारि गो तकैत रहे 24 घंटा तऽ कथी कही वा देखै नहि छह दूर चलू जखनी तखनी बेइज्जती करब कनिया तोरो नहि माया लगै छौ सौतेली हँ नहि ताहि दुआरे केहन बात होइ छै माइये हमरा बज्जर खसि पड़तै एहि देहमे हमरा मुँहमे लखवा मारि देतै अगर हम ओकरा दे कोनो गलत बात सोचित होबी आ बजित होबी तऽ अपना बेटी जी का मानै छी हम आ उ हमरा देखी नहि चाहे तऽ ओकरा हम कथी करी से कहू तऽ से तऽ सहीमे पलैटो के नहि तकै छै तोरे केना बुझियो गलत छ उ छौरी बुढ़िया दाइ भऽ गेलै छोड़ा चल चलू कत्ता कत्ता कतऽ जाइ छी अर्जुन से भेट ओ चल गेलौ कथी भेलै से दीदी नहीं कुछो चल गेलै अर्जुन माँ आ कि झूठ बाजै छी या तोरा लग हम कैला झूठ बाजब तो के छै हमर डर छै कि दिया छै कि कर छै कि कुटुम छै ए ओना हमरा लग हाथ चमका के नहीं बाजू हमरो है हाथ चमकावल ए जो अपना घरे हाथ चमकैया गोर ये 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 मुंह संभाल के कनी बाजू मां ये। गे कथी मुंह समार के बच के कला ले हमरा घरे चेक कर धरे त कनिया लोटा निकाल दे चिकरा पोटा ओकर जब ये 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 पूजा पाठ क के आयल छी, कनी नीमन से बोलू ना, ओना केला छमकै छी। धर्म कमाइ गेल छली कि पाप कमाइ गेल छली? ये दीदी यहाँ झगड़ा करायल छै हमरा घरे। है हम झगड़ा करायल छी? हम बुझायल छी जे हमर भाई आयल हबे कि नहीं। दीदी अहाँ के भाई हबा सो के झखन हबा। हे सौतेली छ त सौतेली लखेर रह, कथी अगर दीदी मर गेली त गांव में कोनो दीदी नहीं रखरा। हाँ हाँ अर्जुन में बाप के जन्मल है ये है ओकर बहिन। हे बेसी हमरा अथी नहीं करू ना त हम उखड़म नहीं तो दुनू सास पुत्र के धुमधुमा देबै यहाँ। चुप गे भीड़ तकनी भीड़ तकनी जा भीड़ ना लड़ही माने रहे बाहर त भीड़ ना बूढ़ हबे कि बूढ़ के झाड़ हबे। ये फिर कथी यहाँ ना आलू ना मार हम की कर दे तू? एगो टांगो शमशान में एगो टांगो धरती पर तब तो रहते गुमान है क्या? ये कहब कन्हा पर भीड़ ना कनी आ ये हड्डी गुड्डी ने तोड़ देल तो फेर कथी लागी? तोरा तोड़ दे छु हड्डी गुड्डी सब। यहाँ ना गई लोर ना हमरा जोरे लगा ले गेट। हमर भाई चल गेल तो कल हम तोरा अंगना में ढुकब गे भाग जाकी। हम तोरा चलते भाई से नाता तोड़ब, हम घर में उरी बीरे लगा देबो लेकिन भाई से नाता नहीं तोड़बै हम। ये